भेलै शादी हो, भेलै बराबादी हो, आफद के हम झेलै छी। लोटा लऽ के कानै छी, आटा हम सानै छी, मौगी खातिर रोटी बेलै छी, मौगी खातिर रोटी बेलै छी। भोरे हम नहा के लोहिया में चाही बनाबै छी, तखने बिस्तर पर मौगी के गोर दबाबै छी। भोरे हम नहा के लोहिया में चाही बनाबै छी, तखने बिस्तर पर मौगी के गोर दबाबै छी। मंगला बाबू लेलकै टाका हो, अगुआ छेलै काका हो, आफद के हम झेलै छी। लोटा लऽ के कानै छी, आटा हम सानै छी, मौगी खातिर रोटी बेलै छी। जीजाजी आय मौगी खातिर रोटी बेलै के छथिन? कोन किया छथिन? ए मंगला बउआ, साली कहीं इधर बैठू, इधर बैठियो, कहीं देखियो तरकारी जरै है। मंगला बउआ, कथी ले कनै छ तू? आय रे, हम तोर दोस्त छियो, हमरा का दिल के हाल की बात हौ से? एने माछ चढ़ेले छियै या जरैया। हम देखियो मछली के देखियो। तू तऽ जानबे करै छै कि बौ हमर कते सुंदर छल, खूबसूरती, आ से बुझी छोड़ि के हमरा भागि गेल, उड़हरि गेल। तहिया से हम अपने से हाथ पैर झरकाबै छियै, खाना बनबै छी, खाइ छी, अपने आटा सनै छी, रोटी बेलै छी। केकरा कहिए अपन दिल के बात, केकरा अपन दुख हम कहिए सुनाइए? से तऽ तू सहिए कहै छै। आइ काल्हि जे है विश्वास नाम के कोनो चीज नहीं है, बुझले दोस्त? ताहि दुआरे धीरज बान्हि कऽ राख, बुझलही? हम जे है कोनो न कोनो जोगाड़ तोरा लगा देबौ। आइ मौगी रही तऽ नहीं शौक से लेने रहे मछली 2 किलो खरीद के, तऽ मौगी रही तऽ रोटी बनैत, मछली बनैत, आ हमरा हाथ के खिया देत। आँच दी, आँच दी। जहिया से भागि मछली गेलै कर दै तहिया छी, से जीजाजी। अकेले काहि काटि रहल छी, कोच्छल काटि रहल छी, आ पेरा पेरी ताकि रहल छी से केनी से मौगी एत पायल पहन के कते छमर दिन छमर उधारला करत। भेल? देखियौ साली जी, देख लियौ बेचारा के स्थिति की है। बाऊ खातिर बेचारा पागल भऽ गेल है। जीजाजी, कते हाँ। दिन भेल इनका मम्मी के उधारला? क्या क्या महीना भेलै हो मंगला बउआ? कहाँ ज्यादा दिन भेलै, एकर 1.5 महीना भेलै। 1.5 महीना भेलै। 1.5 महीना? हाँ। तहिया से बुझिए ढोरबा हमरा आर मौसमात बनि गेल। एते सुंदर घर वाला के छोड़ के धोची कतऽ चलि गेलै की जाने। नहीं कान खींच साली जी। अरे वो एगो झाल मुड़ी वाला साथे भाग गेलै। झाल मुड़ी वाला साथे? हाँ। गे माय। वहाँ के अंगना में आयल रहा से? अरे गेट पर दूरा बेचे पर। नहीं आबै छै यार। मौगी चसकल जी ओकर चटर पटर चटर पटर करे। जब झाल मुड़ी वाला झुनझुना बजाबै कि दम के चलि जाइ गेट पर, आ ओकरे से लऽ लऽ के खाइ झाल मुड़िया, खाइत खाइत फँसि गेलै, लऽ के भागि गेलै, उड़हरि गेलै। आइ काल्हि महिलो सबके जे है जी मुँह नहि बान्हल जाइ है आ न मानै है, तऽ बुझियौ तऽ धिया पुता झुनझुना बजलकै, मतलब तऽ भूजा वाला तऽ किया दौड़ कऽ चलि गेलै? जे खाही के मन छै तऽ भागिए जेतै ओकरा संगे। अच्छा देखियौ हमरा दोस्त के बेचारा के दुख दऽ कऽ चलि गेलै। कहलियै छोलनी नहि अहाँ? नहि है छोलनी, खरुआ खरुबी कतऽ फेंक देलकै से नहि जानि। साली जी। हाँ। समस्या बहुत जटिल है हमरा दोस्त के। हमरा की कहै छी, हमरो माया लगैया हिनका देख के जीजाजी। हम सोचि रहल छलियै अपना मने मने, हाँ। बुझलियै? अरे अहाँके बहिन से तऽ हमरा बियाह शादी भए गेल है आ यहाँ कुमार छी, एहि बेचारा के जे हाथ के थामि लीतियै तऽ बड़ नीक होइतै। हाँ। हाँ, हाँ, हाँ। माया तऽ लगैए जीजाजी, लेकिन बात ई छै ने कि हम बियाह जे कऽ लेबै हिनका से, हाँ। तकरा बाद जे हिनकर मौगी चलि अतै झाल मुड़ी वाला के ओतऽ से, तऽ हम की करब? से तऽ है समस्या, सही बात कहलियै मंगला। हाँ ढोरबा। की कहै छै साली, तऽ हमर तैयार हौ। हाँ। लेकिन वएह समस्या दुआरे बेचारी हाथ नहीं बढ़ा रहल है आगा। कौन समस्या दुआरे? कहीं जाए एक बारी अभी कऽ लेतौ बियाह बाद में आकर जे है भामर देतौ बीच में क्या ना मसला है आब एतै तऽ हम ओकरा नहि ने रखबै। एक बेर जे मौगी निकलि गेलै घर के चौखट नाहि के, तकरा हम फेर घर में टपे देबै? तऽ मर्दावा के कहला से ई बात नहीं होई है, मौगियो राजी रहे के चाही। हाँ, नहीं तो तुरंत केस फौजदारी कऽ के जे घर में आकर चौकस भऽ के बैठ जाइ है। ना कोई बात होइए नहीं। ना तऽ काल खन अहाँ जाउ ओहि झाल मुड़ी वाला के यहाँ, की जीजाजी? हाँ। आ एगो कागज पर लिखवा लियौ कि हमरा आब अहाँ से कोनो मतलब न है, आ तकरा बाद हम बियाह कऽ लेबै मंदिर में। हाँ, कोनो नियमे निष्ठा से ना कोनो चीज कऽ सकै छियै यहाँ। ई नहि कि हमरा साली के दुख आ तकलीफ हुए लगे काल्हि जाकऽ। कैला लिअ, दुख निकालू, तकलीफ होतै? अहाँ तऽ देखबे करै छियै, जानबे करै छियै हमरा घर में कथी के कमी है। ना से तऽ सब किछु यऽ। सब कुछ है भगवान के कृपा से, कथी के कमी है हमरा घर में? भऽ गेल है, निकालू ना। बेचारा के की कहै छी, जहिया से मौगी भागलै तहिया से एनाहिते भुकुर भुकुर करैत रहै है आ खाना पीना बनबैत रहै है। बाप रे, हमरो माया लगैए, की कहै छी जीजाजी। बाजो मौगी केहन भऽ जाइ छै, मनसा के लेके भागि जाइ छै। आ हमरे सन के दोष है जे बेचारा के बोल बोल भरोस दिए ला चलि अबै छी। निकालू, निकालू ना। आ अहूँ के संगे लऽ एलहुँ हन दोस्त से मिलाबे खातिर। ओ तऽ जीजाजी अहाँ कहलकै जे चलू जे मंगला मंगला भाई के यहाँ जाइ छी घूमे, जाऊँ के घुमा दै छी। जब एली हन तऽ खाना पीना खाइए के जायब। मछली बनबै छियै, शौक से लेलियै 2 किलो, तऽ कोइ हइए नहि, अकेले हम कते खेबै? बाबुओ गेलै हन तीर्थ यात्रा पर। ओ कतऽ कतऽ? काशी गेलै हन। बुझियौ तऽ ओ तऽ बहुत दिन के बाद एतै। हाँ। 7 दिन लागि सकै है। तऽ तऽ हाँ ढोरबा। अरे उ सब तऽ घरक बाद है बाबू तीर्थ यात्रा पर, बुझली? हाँ। लेकिन तू जे मसोमात के जिंदगी जी रहला हन से बात हमरा से नहीं देखल जाय है, बुझले? तब की करिए, के हमरा से बियाह करते? रान मसोमात से के बियाह करते? वएह तऽ हम कहि रहलियै हन, ईरान मसोमात नहीं जे बेचारा तू जीवन जी रहला हन, ताहि दुआरे हम अपन साली के ऑफर दऽ रहलियै हन। की कहै छी तू? साली के? हाँ। अगर साली के पूछ ले, अगर नहीं कोनो एतराज है तऽ। साली। हाँ जीजाजी। बेचारा के दुख तकलीफ है तऽ कऽ लियौ ओकरा हम तऽ से। पहिने ही अहाँके कहलहुँ कि हमरो माया लगैए हिनका देख के, दया आबैए, लेकिन हमरा एकेटा डर यऽ कि उ सौतीन कहीं उठि के नहि चलि आबै, हम बियाह कऽ ली आ उ चनाचूर वाला के भूजा वाला के छोड़ के हमरा दसवाही लड़े चलि आयत तऽ हम की करब? छोड़ू ना, उ ना ने एतै आब, आ एबो करतै तऽ आब उ रखबे ने करतै। जे हाँ। घरवाली घर से निकलि गेलै ओकरा घर में रखनाइ जे बुझियौ मुश्किले भऽ गेलै ने। हम तऽ कहै छियौ कि एहि अग्नि के साक्षी मानि कऽ आ बस हमर साली के हाथ थामि ले ले, आ कोनो नीक दिन देखबै आ तैये तोरा से दान करा देबो। पकड़ पकड़ हाथ पकड़, धर, कसम खो, कसम खो। कसम खाइ छी अग्नि के साक्षी मांगि के जे अहाँके हम साली के कहियो नहि छोड़ब, 7 जन्म जन्म तक साथ निभाब। भेल? हाँ जीजाजी भेल। मन पूरा भेल? हाँ भेलै। चलू अब अहाँ जीजा के- जाउ ना। जीजा के हम फरज निभेलहुँ हन। हाँ। बुझली कि नहि? अब कहीं नीक से अहाँ खाना पीना बना दियौ। अब तऽ एकर घरवाली अहाँ भेलियै, हाँ। सब कुछ में हाथ बचा दियौ जे बेचारा कोनो चीज के दिक्कत नहि होय। अब देखै अहाँ छियै जाउ। रोटी सब केर बोकला है बनेने। घरबा आय। अब तू जो। उनटा उनटा वे। ठीक हौ तऽ हम चलै छियौ। हाँ जो। लेकिन हमरा साली के कोनो के दिक्कत नहीं दिहन, कोनो चीज के कोनो दिक्कत नहीं होय देबे, जो। भले तू 1 पीस कम खइहा लेकिन बेचारी के जे 4 गो पीस से कम नहीं दिहन। ठीक हो। खाल पियर खानदान से देखै छी, देख के ते हुम हम चकैत राम नहीं त है, तहिना बलंदगर चाही। ठीक हौ, हम चलै छियौ। उनटाबू ना। मछली भात खा ली तऽ से नहि, आब तऽ बनबो नहि केलनि मछली तऽ की खेबा, जो। ने खो न तू सब, आब दुनू प्राणी के राज चाची, भेलौ। खा लिए ने तऽ जाय। राज हाँ भोगू ना, आब की दिक्कत है? अहाँ सबके जोड़ी बंधन लगा देलहुँ, हमर काम खत्म भऽ गेलै। जाइ छौ मंगला। ठीक है जाओ। ठीक, जा रहलियै हन। आइए। हाँ। अहाँ हमरा पाके खुश छी? एकदम हम खुश छी। हमहूँ अहाँके पाके खुश छी। अहाँके दुख हमरा से देखल नहि जाइ छल। कोनो औरत के एना नहि करऽके चाही। बियाह भेलाके बाद मर्दबाके छोड़ दै छै लोक। नीक काज छै जे देखबै ने धोछी एक दिन अपने पछततै। बियाही सैं के छोड़तै तऽ कहियो ने खुश रहतै, कहियो ने खुश रहतै। हैयो जाय कत छी आ ओहो चैनल के बिना सब्सक्राइब केने? ठीके कहै छथुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी वीडियो देखबाक लेल सबसे पहिले मैथिली ड्रामा कंपनी के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै ताकि हमर कोनो भी वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।